ई केहन जे छै हमरा समधी के माछ दऽ गेलै हमरा पुतहु के बाप आ ई सड़ल सड़ल माछ ई छै देखो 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 मुँह लगै छै बाबि देलकै हँ ई सड़ल माछ के देखी आइ हम कोन उपाय करबै माय है कथी माय माय कहि रहल छै केहन खुशबू आबै छै अहाँ गारि किया दै छियै बंदर खसै भीख मंगा के उपाय नहि रहै तऽ नहि आनि कऽ देतै हम मांगे लए गेल रहियै जे माछ लऽ कऽ अयबै समधी तऽ एक बात बताबू ने मतलब कि मांगे लए नहि गेलियै लाइफ कऽ देलक यऽ तऽ खायब भरि मोन अहाँ भरि थारी कऽ आ दूसै छियै जे सड़ल माछ छै ताजा पोखरिसँ मारि कऽ तब मछली भेजलकै अहाँ कहै छियै कि सड़ल माछ छियै ताजा मछली छै बाप जिंदगी कोनो हम आँखि नहि देखलियै हन अच्छा ई बोलू तोहर तऽ। भीख मंगा तऽ आँखि नहि देखलक कोनो सरहा अच्छा माछ लऽ कऽ दऽ हमर गेलै। बाप आँखि नहि देखतियै तऽ कथी लए तक भेज दतियै चाटै लए अहाँके हमहूँ सड़ल छियै हमरो फेक दियौ ने बज्जर खा कऽ। खसै हम नहि खैबो तू जे कहली जे मम्मी अहाँके अथी होइ छै हमरा कनि बना दियौ अच्छा। बनबै लए लोन दाइ गे दाइ काटिते काटिते तऽ आधा मछली बा फेका गेलै तऽ बहि गेलै कहाँ हाथेमे। अहूँके बेटी कहैया जे मायके सड़ल माछ दए आबै छियै कहाँ ससुरारिसँ एतनो टाके कुछो भेजैया आँय हमरा हमर बेटी- बाप माय केहन छै जे माछो भेज दै छै कहियो तेल भेज दै छै कुंटल के कुंटल पेरा कऽ चुप, कहियो की बाजै छै? तोरी भेज दै छै की बाजै तोरी छियै भेज दै छै तऽ हमरा बेटी के खायल पियल जी छै ओते तोरा नहि जे छै ने अच्छा। जी नहि कलहाइत होइ छै खायल पियल जी छै मम्मी अहाँ जे हमरा गाँव के नैहरा के मछली खैबै तऽ बुझियौ खायले सनक एकदम नहि, लागत नहि, एते तेल रहै छै। गरम है ने भले आ पता नहि धए धए देलकै या हँ। ई बात ओ तऽ जानि बुझि कऽ एना करै छियै किया करै छियै चुप, आँय? तेल गरम नहि कहाँ दिन भऽ गेलै नहि कहै छै, अहाँ तऽ चाहै छियै जे माछ के कहबै सड़ल छै आ नीक बने नहि बने एना जे मुँह सड़बै छियै अहाँके जे। मुँह सड़ल यऽ माछ सड़ल नहि कहै छै छै धान सब हम चार भेलियै आब जे छै से कहबी जे छै से बेटिया नाम छियै अच्छा तऽ चाउर भेलियै तऽ एते झरकी उठैया तऽ माछ कथी लए बनबै लए गेलियै छोड़ि दियौ एना छोड़ि दियौ नहि खेबै हम माछ ज्यादा कहली तऽ सबके लऽ कऽ हम जा कऽ जे छै कुत्ता कुकुर के हम दऽ देबो कुत्ता बेटिये कुकुर देबो पहिले अहाँ चाटि लियौ तब कुकुर के ऐसा दए देब नीक जिससे जे तऽ छै पानि गिरैया पनीर आनि कऽ मटर पनीर आ भात बना खैतु रहे औकादे आ ई नहि यऽ कथी पनीर लाबैके तब तऽ कहबै टके नहि छै डेली डेली भूकै रहियै हे गै हे गै भिखमंगा के बेटी की भेजै छौ तोहर बाप माय काहे एते चीज भेज दैया सहिए महंगा ने महंगा कहै चीज छियौ कथी भेज देलकौ कथी भेज देलकै? बाप रे बाप देखलियै जे ओहि कोठरा वाली के पुतहु के हाँ। ततेक सुंदर जे छै से ओकर बाप भार नाहित लऽ कऽ अयलै अच्छा मछली के। ई कहू लोक खाइते के नीक लगलै। लोक के तऽ देखबै एतनो टा कुछो देलकै तऽ ओकर बाप माय हे देलकै हेबू देलकै हमर बाप माय दैया तऽ हमर बाप माय के उल्टे चाटियो लै छियै उल्टे घिनाइयो दै ओना छियै ने रौ हेते हेते गो माछ अच्छा। आ तेकरा उ की केलकै कोठरा वाली सौंसे सौंसे माछ के की केलकै देखियौ, जे कोठरा फाड़ि वाली आ कऽ। फटरा हाँ? वाली पर आ नहि जाउ। फ्राइ कऽ देलकै से समझलियै? बाप रे कए दिन तक फ्राइ ओहि कऽ देल- रास्ता दऽ कऽ जे हम जाइ छलियै घास लऽ कऽ से तते ने खुशबू एलै तऽ जाके चाट एना लियै एना ने केलियै से बाप रे ओ मौगी आइला रह उल्हन्ना दै लए आइये मिरचैया वाली अपन साउस के नहि दै छियै माछ मछली लाबि कऽ जे हमरा घरमे आबैया कुत्ता बिलाइ जकाँ सुंघै लए आँय ई बतबू तऽ कुत्ता जकाँ टक लगेने रहियै ओकर घरमे दऽ देलक चाटै लए टक नहि लगेने रहियै ओकर खुशबुए एते नीक लगलै माछ के खुशबुए। जो टाट लगन ठाढ़ भऽ कऽ हम वएह तोरा सुंघऽ बात लगलियै। सुनि कऽ हमर मायके कहलहुँ हमर साउस एना एना जाइए घरमे घरे घरे चाटै लए तब वएह सुनि कऽ हमर माय माछ भेज देलक यऽ हमर बाप पहुँचा देलक आ तकरा अहाँ उकटा उकटी करै छियै चुपचाप रह हम तऽ एतबी कहै छियै जे तोरा बाप के नहि उपाय रहै नहि माछ लैते रहै कोन अच्छा, जरूरी रहै ई बतबू तऽ ओकर देह कथी लए जारै छियै हमर बाप माय के आँय ई बतबू ने जब माछ देलक तऽ माछके दूसि देलियै काल्हिके कुछो सरसो नहि दै छै तकरा दूसि दै छियै आ उएह दूसरा चीजके अहाँ चाटै छियै सबसँ पहिले कनियो टा हम शरम कथी यऽ चाटै कि नहि छियै? ज्यादा कहले तऽ छोड़ि छाड़ि कऽ भागि जाउ भीख मंगा छोड़ि छाड़ि कऽ भागि जाउ बना ले हँ बना जाउ ले, हम अपने ले, खो, बनेबै हम खो। अपने खयबै हँ जाउ खराब निकलू सखी के बेटी माथा खराब छै निकलू आ कहबै जे एतनो टा कुटिया देतै हमरा चाटै लए से नहि भेटत बज्जर खसो हम कहला जे से कुटिया के बज्जर खो, खसतै। खो खाली। हँ, खयबै ने महीना से माछ नहि खेलियै हन आ जाइ छियै की कहै छै कनि मांगि लेबै की भेलै काका देखी की लऽ कऽ कतऽ जाइ छथिन अरे ई लऽ कऽ कतऽ जाइ छियै ने हिनका बुझल छनि हम की जाने गेलियै गमे ई केना नहि बुझै छथिन काका उहे बुझै तऽ छथिन सब चीज हाँ। ई ललमुनिया काकी नहि छनि हुनका अंगनामे माछ बनै छै हमरा तऽ अभी पाइ कौड़ीके दिक्कत छै काका बुझलखिन ताहि दुआरे की कहै छै एक महीना से नहि खेलियै हन बुझलखिन तऽ जाइ छियै हुनके कहबै जे की कहै छै हमरा एहिमे कनि भातो दऽ देथुन आ कनि माछो दऽ देथुन तऽ बालो बच्चा खा लेतै कनि अपनो खा लेबै तऽ हिनका बुझलखिन देतनि तऽ देतै नहि काकी बड्ड नीक लोक छै केहन बात कहै छथिन काका हे? हिनके काकी सनके नहि छै जे नहि देतै लोक अरे हमहूँ जे छै से गेलियै बाजार बुझलखिन अबेर भए गेलै हमरा माछ नहि भेटलै तऽ हँ। हमरो आइ माछ नहि बनलै बुझलखिन तऽ मोन हमरो लुस फुसाइए तऽ हमहूँ थारी नेने अबियै हमरा देतै तऽ हमरा पहिले लिअ दैहथिन तब जइहथिन तऽ कहतै इएह मौगी सिखा देलकै हमरा देबो नहि करत हमरो आर पत्ता साफ करै छथिन ई तऽ आरो नहि नहि से नहि करथुन ई पैरवी हमर लगा दिहथिन तऽ हम पैरवी जाय। तैरवी नहि लगेबै हम पैरवी जे लगेबनि हिनकर तऽ हमरे अपने नहि हुए तब तब की करबै से पहिले कहबै छुछे लऽ कऽ अबै एतऽ हम सँ बूढ़ सूढ़ छी हमरा तऽ आँय? बुझाय जो दए देतै अपने ई कनिए कहि देथिन तऽ कनि बेसी ने बात हमरा बच्चा दुआरे देतै बौआ जे हमर छोट छै ताहि दुआरे देतै जे की कहै छै बच्चा छोट छै दऽ दै छै हमरा तऽ नहियो दैतै लेकिन बच्चा दुआरे तऽ कहने छलै छोटका बाटी लऽ कऽ अबै लए तऽ काका ई लऽ कऽ जाइ छी जे कनि हमर घरोवला खा लेत एक महीनासँ नहि खेलक मोन लागल छै माछे चीज तऽ छियै बुझलखिन सुनऽ ने आ कनि दू बालो बच्चा खा लेत ताहि दुआरे। नेहरा पाती हमहूँ करबै तऽ हमरो देतै तऽ हमरा लिअ दिहथिन तहन नहि अइहथिन तऽ लए कऽ भागि नहि अबिहथिन कनि इहो कहि दिहथिन जे बूढ़ सूढ़ छै कनि दए दियौ ने कोन बड़का पदारथ चीज छियै अरे खाइए वाला चीज छै कनि बाजि देथिन तऽ की भए जेतनि देखियौ देखियौ आ हमरा कहूँ नहि देतै तब तऽ ठीक छै सुनत ने हँ। हम जे लऽ कऽ आयब कि ने तऽ ई रहिए तऽ ठाढ़ा जहिया देखथिन हम निकलबै तकर बाद जइहेत बुझलखिन हँ, तऽ ई- आ नहि तऽ काकी खिसिया नहि तऽ जेतै ई- फुच फुच ई बड भागि कऽ करैत आबि रहै नहि छै जाइए। कनि कनि हमरा दिस कहि दिअ हमहूँ थारी बाटी नहि अबै छी जाइ छियै गोरा के धोछिया के चाची एना आइ सुन बड़ा हे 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 करैत हे रहत। एने सुनू ने है बाप हमरा रे बाप। माथा के गरम करै छी एक तऽ सरल दिमाग कऽ देलक हन हमर बजर खसुआ टटीबा समधी आबि कऽ आ रहू आँय? अस्थिर कहलहुँ कि जे अहाँके ओ बौआ नहि छै बौआ के ससुरे से सुनलियै माछ एलैया तऽ कनि हमरो आरके खुएतियै तऽ नहि हेतियै जाउ ने खा लेब ने आँय की भेल भरि अहाँ पेट बड़ा खा लेब आ देखै छी भरि रात्रि जे छै से जुड़ा लेब बड़ा देखै छी औगतायल छी की भेलै चाची से केना भेल ने की? उठा लेबै ऐं यौ बौआ सबके देखै छियै जे कते नीक समधी जे छै से पुतहु गाँवसँ बेटी गाँवसँ आबै छै मछली हँ। हमर धोछिया पुतहु के बाप जे मछली लऽ के एलै हन हँ। दुर्गिंद गेन्हाइ छै आ सड़ल मछली लऽ के एलै हन यौ ओहन तऽ कुत्तो नहि बाप रे पूछै बाप छै उ सड़लहा लए के एलैया हँ। हे उ कहलकै की जे उ छोड़ा गेल रहै इएह अहाँके देखै अंगना। छियै यहाँ हाथ भिजले सुनियौ ने बनबै छलहुँ आधा तऽ वही हँसुए पर बहि कऽ भागि गेल भाग। आ तकर बाद जे गेलियै हन लोहियामे देलियै हन हँ। सबटा ओहीमे बहि गेलै के खैतै माछ आ साँझ खुना उ छोड़ा गेल रहै कहलकै हेते हेते माछ रहै या या हेते चौड़ा रेवा कि रेहू कहै छै हम कहलियै जाइ छियै देखियै ओहि छोड़ा ठिनासँ ससुरारि से एलैया तऽ हमहूँ दू पीस खायब हमरा आरके नहि कहै छियै मगर हम मोने मोन खा करे लै छै छियै कहै छै अल्हुआ खेत के मुरई जे छै से लऽ कऽ ओकर बाप आ खैतै बज्जर खस अरे बाप रे बाप आइ जे बुढ़िया एतै ने मछली खाय लए ओकरा धिपले देबै मुँह पर छल सटले रहतै लोलके झरका देबै खायवला ओ बनबैके बहाना से कहै छै तोहर बाप सड़ल मछली भेज देलकौ सड़ल आइ तऽ आबै लए दै छियै कनि बनै लए दै छियै आ तकर बाद देखै छियै कोन बहाना से आबै जे खाय लए नहि झरका देली तऽ फेर कथी लए हँ की भेल बड़बड़ाइ छियै ऐ, कथी लए बड़बड़ेबै ई हमर बाप कुछ न कुछ भेजैत रहै छै तऽ हमर साउस जे छै ने दिल पिछनी हाँ। से एकदम से दुसैत रहै छै जे सड़ल छौ तऽ अन्ना छौ अन्ना छौ मतलब मतलब छै कि सड़ल कते नीक माछ छै कते नीक माछ छै ने अहाँके ने नीक लागैया हमर साउसके एगो बहाना छै की जाने ई लागैया कि पहिलुका जमानामे नाटक कंपनीके छियै नाटक खोलने रहै एकदम से दिमाग चाटि से कऽ बात राखि नहि देलक छै पुरना ख्याल के लोक छथिन ताहि दुआरे अपन किछु किछु बाजि दै छथिन अहाँ तऽ हुनके बात पर उड़ि जाइ छी कनि तऽ उड़बै नहि तऽ की करबै उड़ब नहि तऽ की सुन करब ने, तऽ ई अहाँके की कहै छै बाबूजी भेज देने छलथि हँ हमर मने बाबूजी नैहरासँ। बाप रे बाप हमरा जे खायके मन रहै छै एक बेर कहै छियै तऽ हमर बाबूजी घर तक के पहुँचा दैया देखियौ कते अहाँके हँ। मानै छथि से हँ पहिले हमर कहू। बाबूजी मानै नहि जेतै ए हमर कनिया सासु ये, जकाँ बेन तऽ नहि देलियै की कहै छै तऽ ताहि दुआरे हम एली हन हमरो सेंट लागलै आ काकीके देखने छलियनि एहि पर के उठा कऽ आनै छलखिन बुझलियै ने तऽ ताहि दुआरे एली हन हे कनिया एक महीनासँ माछ नहि खेलियै हन बुझलियै तऽ कहलियै देखियौ तऽ अहाँके तऽ अहू थारीमे यऽ अहू थारीमे छै लोहियोमे छै है, छै तऽ हमरा सुनू केना- ने केना बजै छी तऽ एहिमे की कहै छै कनि भातो धऽ देबै बुझलियै आ बौआ हमर छोटका हे बड्ड कानै छै जे मिरचैया वाली चाची अङ्गनामे माछ बनै छै तो तऽ हमरा ने कनि की दिहे, देखियौ। एते मेहनत से माछ के हम बनबै छी हमर बाप भेज देलक या आ ई बड़का टा के दक्षी लए के एलै या भीख देखिए मांगे ने। हमरा कने है, भीख मांगे लए बात नहि बाजल छलनिये करू, से कहै लोले छी। के झड़का ए, देबै अहाँ देखी। नहि मांगे लए जाइ छी हमरा कहिया लोले के गेलहुँ या झड़केबै? मांगै लए सब चीज मांगे लए तो जाइ ने छी की केहन बात कहै मतलब छी? कि ई बतबू आँय? एते औकात नहि नहि यऽ पैसा लए कऽ माछ कीन कऽ खायमे जे दोसर सुनू के से ने, मांगे ला ओ काज सुनू ने, अभी पैसा नहि छै कनिया, अहाँ लोन पैसा पर नहि नहि बाजू, छै। बहुते माछ यऽ, बुझलियै? आइ तऽ छियै एहिमे तऽ हमर ने तऽ छियै। अहाँके छी तऽ हम कहाँ जबरदस्ती। सुनू ने, एहिमे तरमे कनि भात धऽ देबै, बुझलियै? अच्छा। आ ऊपरसँ अथी जे माछ दऽ देबै जे हमर हमहूँ खा लेबै, हमर बौओ खा लेतै, हमर सासु ससुर सब। एना सुनू ने। बुझलियै ने? अहाँके जे माछ हम देब, हँ। अहाँके घरमे बज्जर खसल यऽ कि देखियौ। ठनका खसल यऽ अहाँके घरमे? हे हे, हमरा अहाँके घरे से जाइ कमबै छियै। नहि यऽ? सुनू ने, हमरा घरे जाइ छियै तऽ केहन अखन केहन मुँह चमकैया, तहिना हमहूँ चमकायब, से कहि दै छी। हँ, बड़ तऽ चमके। चमकै छी, अहाँ बुझलियै कहलहुँ ने? की गेलहुँ यऽ मांगै नहि, लए? सब चीज कथी चीज के? दालि मांगि कऽ अनलहुँ हन, हाथ नहि अहाँके गिराउ। एते अथी यऽ ने आदत हँ। मांगै के, घड़ी घड़ी कहियो दच्ची लए कऽ चलाबै छै, कहियो लोहिया लए कऽ चलाबै, आ ई पतीला लए कऽ चलि एलियै। कथी छियै, होटल खोलने छियै आँय कि हमर हम बहिन रहै के छियै बियाह होटल करै खोलले, छियै? आइ हम रहै छियै होटल खोलले, आइ तऽ पतीला लगा ले तऽ अनसोहाँत लागि गेलै। कथी बड़ अनसोहाँत? अनसोहाँत, एक थरिया माछ बनबै छै, कहै छै कि हम नहि बनेबै, बनाइ। हम अपना के ने दू थरिया बनैया कि चारि थरिया बनैया, चारि लोने थरिया काम बनतै। झरका देब। हमरा झरका झुकले देब, देब, सटले पेट रहत। में रोग भऽ जेतौ माछ सकै खेबै तऽ। बिलैया लऽ कऽ खा जेतौ सबटा। मतलब रोग हमरा भऽ जेतौ। अहाँके तऽ पेट झड़ी के बेमारी हमरा धरले। नहि, तोरा मारि मारि कऽ जे झड़तौ, खाइ तोरा छी। झड़तौ। छी, बुझलिही ने, हमरा छिछियाल घुरै छै तू दच्ची छुछुआल बाटल बनै, लऽ तू कऽ। जखन जाइ छी लोहिया लऽ कऽ, बाटी लऽ कऽ, थारी लऽ कऽ, बड़ नीक। आइ हम दूर। एलियौ तऽ बड़ खराब। अच्छा, हम बड़ जाइ छियै खराब लोहिया गे। दच्ची लऽ कऽ, हैं? हम हँ, जाइ जानै छियै। छी। कहिया हमरा गेलौ यौ? अहू बेर देखै छी, कहिया? मोन दे दे से आँय? माछ अला एक हंडी, आ तखन लेली से पानि दू दूर भेल रहौ पेट मे। पानि दू दूर सब हमरा परानी नहि। तऽ ठुसली अहाँके रे। कोछबी हैं? लागल पेट तोरा मे। कोछबी हेतौ, मारने हमरा लए चलि आबै किया छियै, हेतौ? दक्षिण लऽ कऽ तोरा मांगै लए पकड़ि चलि आबै लेतौ। छियै। मारबो लोहिया मे एना कऽ दऽ एबो ओतऽ कखने से कहि देलियौ खिया कहि देबौ। देलू, उल्टे चोरी उल्टे सीना चोरी हमरा अगना में नहीं चलत, समझलिए कि नहीं? हमरा अगना में चल दो तोरा, हमरा अगना में चल। हाय, हमरा अगना में हमरा अगना में निकलू एक हमरा साड़ी अगना जाइ छै, एक साड़ी निर्लाज पति, लाज नहि शरम नहि अहाँके विचार लाज शरम विचार नहि होइया। तोरा नहि होइ छौ। अपनो खाता अपना बच्चा का खियेतै, लिबरी अपन चट्टी बाप दादा के लिबरी कलेजा चट्टी खोलि कऽ खा लियौ ने। आँय? माछ के लिबरी जगह पर। चट्टी बज्जर खसतो एहि माछ में। बेशरम आगि इंसान लागतो के एहि माछ हम में। ना आगि अहाँके घर में आगि लागत, बज्जर तोरा खसत। घर में खसतो, हरहरी बाज गिर पड़तो। ए, अपन बाप दादा के कलेजी हाँ, खा लियौ, तू माछ के बाप जगह दादा पर के उखाड़ि कलेजी कऽ। उसनै छी एहिमे। से किया उसनबै? आँय, से के से किया कलेजी उसनबै? उसनै छी? तोरे कहने छै। कलेजी उसनै तोरे छी कहने एहिमे। छै। तोरे कहने निर्लज्जी छै। कहाँ के निर्लज्जी अहाँ छियै, अपना झरका बेर देब में हम। तऽ मीठी मीठी लोल के बात झरका बजै। देब। हमरा झरका निर्लज्जी देब, खानदान तोरा के झरका कहै छै। देबौ। हे, निकलू ना। तोरा झरकेबौ, अगर लड़का एतनो टा शरम यऽ, हाँ। तऽ एतऽ से चलि जाउ। बुझलियै कि नहि? हमरा निर्लज्जी शरम पति होइ तनी छै, कहि के। आ शरम उठा के पी लिहे तहन गै हमरा माय, गै माय। आगू एते- मे भात देबो, ऊपर से लात देबो, बुझलिही ना? अहाँके- निर्लज्जी कहाँ के रहितन? के बुझा की समझलियै? अरे अरे, पतीला में हाथ के देब खाय लए, खेबै? भूजि के देबै चाय। बुझलियै? लोहिया में हाइक ले, चूल्हे में हाइक ले, अपने हाइक ले, चूल्हे में तोरा हाइक ले। मुँह में हाइक देबो। तू अपना मुँह में- निर्लज्जी कहि से के। के मुँह में हाइक हाइक के देबो, हलवा, भूजि के देबो चाय। तू चाय समझली? पी ले, तू चाय पी ले, चुप। हगला हा, मुतला हा, चुप पतला ना, हा, अगर चुप खाला ना, हा, तू। चुप ना। किया चुप अपना? किया चुप ना। किया चुप? निर्लज्जी कहि के, जो निकल ना। निर्लज्जी, तोरा लाज छौ, ए? शरम छौ, विचार हमरा छौ। कथी के लाज शरम लाज शरम होतै? उठा के जाइ छी तू हमरा पी घरे। गेलियै। तोरा निर्लज्जी, घर में हम नहि जाइ छियौ चाटऽ लए, तू आबै छी तू तू जाइ देखी छी, सब तू जाइ कुछ छौ, छी, दक्षिण लए के तू एलियै। जाइ छी निर्लज्जी। तू जाइ छी। ए, बेशर्मी कहि के। मारबो लात भात तोरा मारबो ईर की पिछाड़िए देबो एहिठिना। केहन होइ छै माछ से खा के शर्म शौखे छै, राखि देबो। कम छै। समझली सब कि नहि? शौख निकाल देबो निर्लज्जी का। अपने तोरा पति माछ में आगि लगो, तोरा माछ आगि में लगो, बजर बजर खसो, खसो। तोरा माछ में- निर्लज्जी, जो निकल ना। जाइ छियै, लेकिन हमरा दऽ देतै लालमुनिया माछ दऽ देतै, हमसब बूढ़ पुरान छियै। कोने जाइ छै चाचा? हौ, लालमुनिया एहिठाम जाइ छियै। सुनलियै हँ जे ओकरा ओकरा समधिन जे छै से माछक भार देलकै। हँ, देलकै या देलकै या तऽ मगर बुझल छ की? भाग कहलियै बुढ़िया के की जे चाची, अहाँके ओ बौआ ठीनसँ जे छै से ससुरारिसँ माछ भेजलकै यऽ, हँ, हँ, तऽ दूटा दिअ ने। हँ। कहै छै, हँ, सड़ले छै सैटा। के कहलक अहाँके जे माछ बहुते एलै? हम बोले माछ तऽ सुनलियै ओकरा ठीनसँ बारम्बार आबिते रहै छै ओकरा बेटाके ससुरारिसँ, हँ, हँ, तऽ छै, हमरो छै। दिअ ने दूटा। हँ। कहलकै सड़ले छै, सड़ले छै। हमरा हाथ नहि लागल गागल किनसाइत तोहरा जब दऽ तऽ दऽ, मगर हमरा नहि बुझाइ छै जे दए हौ, देतौ। बाजार हम गेल रही, बुझलक? आइ माछ खायके बड मोन यऽ। हँ। गेलहुँ जे पैसा कमे रहए तऽ कहलियै जे छोटकियो लए ले बिचनो पोठी। हँ। मुदा बाजारक सब माछ बिका गेल रहै। हँ। ऐं हौ, तऽ हमरा सनक मतलब बूढ़ पुरानके नहि देतै दू कुटी हौ? आ से आब जब तोरा से ओकरा जब एहन हल हँ। तालमेल जब लैते हो तऽ तऽ हमरा देतौ, एहिठाम मगर बनै हमरा छै आ तऽ नहि जाइ छै तऽ देलकौ। हमर पुतहु सब जे छै से केहन आदर से बैसा के जे छै से तरुआ भुजुआ जे किछु नीक नीक बनै छै खुआबै छै, तऽ हमरा देतै ने? आ से दे देतौ तऽ से जा, हम तोरा तऽ नहि हाथ लागत, हम जाइ छी। केकरो बाप दादा भेजै छै तऽ हम जाइ छियै घरमे हुलकी दै लए? आँय, हमरा केना हुलकी दैत रहैया? आँय, दच्ची पर बर्तन लऽ कऽ चलि आबैया मांगै लए, बेशरम सब कही के। कनिया। गई मिया, गई मिया, बाप रे बाप, ई बतबू तऽ काका, ई थारी लए कऽ कतऽ एलियै यऽ? हे, ई थारी लए के एलियै से हमरा कोनो आइए एलियै हेँ। ई तऽ घरमे आयलो नहि रहथिन तखने जे छै से जे नीक निकुत बनै छै ललमुनिया हमरा जे छै से नोत दए कऽ खुअबै ई छै। बतबू तऽ हमरा हिनका अंगना से तऽ चलिते छै। बिला- हमरो ओहिठाम जे हिनकर साउस जाइ छनि आ जाइत रहनि तऽ हमर पुतोहु सब जे छै से नीक निकुत सब आदर सहित ए, सब धुर, चुप रहू। अरे दही चीनी सब दए कऽ खुआबै छै तऽ हमरा बिलाइ हिनका कुत्ता घरमे चलै। जकाँ सुघानी लागैत रहैया, अहाँके घर तक सुघानी पहुँच गेलै। आब मिरचाइया वाली माछ तरै छै? आँय, थारी लए कऽ चलि एलियै, बनबो न करलै, हमर घरके खरखनदान खेबो न करलकै। अहाँ सब दक्षिया बर्तन थारी एहिमे लए कऽ चलि आबै सुंघानी के छियै। कोन बात छै? हिनका घर में जे छै ने से हिनका अथी साउस के समझ के छै पोखरि, आ हमसब पहिनहिए से बुझै छियै हरदम हिनका एहिठाम माछ अबैत छै। अच्छा। आ एहि बेर भार एलनि हे, खूब माछ एलनि। एना सुनू तऽ। दू दू चारि चारि गो थारी। आय, ई बतबू तऽ, भार आबै कि दौरा आबै कि पूरा ट्रैक्टर से आबै, जे एलै से हमर घर में नहि एलै। अहाँ सबके औकात नहि यऽ कीन कऽ खायके जे दोसर खाना चलाबै छियै ए, मांगै लए? सुनू, फटकार होइत नहि। बेशरम इंसान सुनू, आइ सब, साउस बूढ़ रहितै- पुरान छियै, कम से कम समझल करू ने। अरे साउस रहितनि तऽ एको शब्द नहि साउस बाजतनि। रहतियै आ तऽ ई ऊ धोचिया की कहत हमर ई नव साउस? नव आँय? कनिया छथिन, एना ई कहू, हिनका तऽ आओर चाही जे हम लगै बूढ़ छै पुरान छी, अनुआ एक दलुआ दू भेल कुटी छै। दैतथि। हमरा अंगना में माछ भेलै हन तऽ एना हमरा अंगना में माछ वाला एना बैठू तऽ मत ई आँय? ई कोन ई नियम बतबू छै? तऽ। ई की लाइलखिन हन? एन्ना अरे सुनू, एलियै जे एन्ना हिनका- एन्ना एन्ना सुनू, जब अहाँके नहि बनबै के रहै तऽ ई पूरा दुनिया नोता किए खिला चुप ने के देलियै? बाप का हगनी के बेटी, चुप। कहलियन की हगनी के जे बेटी ई करै की छै। कर रहल छथिन काका? अरे एलियै जे हिनका समय दैठाम से बहुत एलनि, माछक भार जकाँ एलनि हँ, बहुत बेसी एलनि तऽ कहलियै दू कुटी हमरा दए दिअ जी। एहि दुआरे हम बाजार गेलहुँ, पैसा कम रहए लेकिन चाहलियै जे इचनो पोठी हमरा हुए, सेहो बाजारोके माछ बिक गेल रहै। आइ ठीक हमरा छै, खायके माछ बड़ तऽ मोन भेल। माछ तऽ बना रहल छी, लेकिन एकटा बात बुझै छथिन, एकरे बाप जे छै ओ भीख मांगा सरलहा माछ लऽ के। चुप। सरलाहा कथी माछ। चुप कर? पहिले हमरा बात में झीक नहि दे, चुप। जे कहै छै जे सच्चाइ छै से सच्चाइ कहै छै। सच्चाइ से की छियै। कहनो समधी ओ की कहलकै, सरलहा माछ लऽ के अइलै आ से देखै छथिन या ओ बनबै सरलहा छै आ माछ लोहिए मे कथी जे छै भऽ से जेतौ पीस पेटमे? चारि दिस भऽ जाइ छै भकरि कऽ। ए देखो, ई हमरा लग झूठ नहि बाजो, एहि दुआरे इहो हमरा अंगना घर जाइ छथिन तऽ कोनो हँ तऽ हिनका अहाँ मान दै छियै सम्मान चाटै लए तऽ अहाँके अच्छा, देख ई चाटै लए पहिले- अपना अरे नैहरा से सुनथुन नहि लाबत कनिया तऽ। मान सम्मान हम कोनो अपन कमी नैहरा होइ के छै। काका, ई हम हिनकर समाज में पड़ोसिया छियनि, हिनका घर से हमरा सब दिन पूर्वजे से चलैत एलै हँ। कोनो नीक चीज होइ छै तऽ एहि अंगना कोइ अंगना जाइ बच्चा छै, खसल कहिया हिनका हम अंगना जाइ छियनि, ई कतेक गो कलंक दे रहल छथिन। एहनो कतौ बात नहि। समझ कलंक नहि, ऊ तऽ ऊ जे कालावती यऽ ने, ओकरो अंगना मे गेलियै रऽ चाटै लए, ओहो दक्षी लए कऽ आयल रहै। और ई बुढ़बा, ई आगि बुढ़बा लगल के हम कनियो कहिया शरम नहि आबै काका छै? सुनथिन, चटनी माछ जे छै से कहीं के? सड़ल छै। अगर एतेक जे छै से बूढ़ पुरान छथिन आ जी सब जे छै से कुत्ता नहि तऽ जी सब पानि गिरऽ लगलै, लार चुअ लगलै, तऽ एक काम करथिन, थारी रह देथिन। अगर सरलहा मछली के बाद में ने कहथिन जे ललमुनिया हमरा एना एहन लाबू मछली तऽ हमरा थारी खिएलखिन। ऐ, हे पकड़ू थारी, पकड़ू, एतऽ से चलि जाउ, नहि सुनथिन, मिलत बाद किछो। में ने कहथिन तऽ ताहि दुआरे छै से भात बनि गेलै हन आ मछली बनै छै आ ता दूरा पर हमरा बैठथिन आ हिनका माछ भात खिया। एना सुनू, देखलखिन पेट देखलखिन में हे कुछ भी साउस के करा देखलखिन देब, केना केना मानि कंप्यूटर गेलै। के बीमारी हे धरा देब, भगवान। एकरा तऽ खाय लए भेटबे बाप नहि रे बाप करतै। रे, अहाँके की साउस के भेटत? पुतोहु देख रही है ने रे, साउस कहै छै जे ई दूर दरवाजा पर बैसै ले जे हिनका हम देबै ने, ई हमरा बात अच्छा, कहने तऽ जाइ जाउ छै। ने थारी लए कऽ बैठले अरे, रहू। हमरा सनक लोग जे खेतनि जे तऽ ओहिसँ धर्मे हिनका हेतनि, बुझल की? अच्छा, तेर धर्म हेतै कि देथिन ई। करम हेतै, से हे, अहाँ तेर जानु आ देथिन ई। बुढ़िया जानु। आ, उलाना दै छथि हमरा। ठीक छै, हम जाइ छियै दरवाजा। निकलू एतऽ से। एगो दऽ दती रहै ने, किया देबै? भीख मांग की छियै? की छियै? हमरा भलाई नहि धारैया। लोग या छीन लेलकै। अहाँके भलाई धारैया ने तऽ जाउ टोले टोले, पहिले अपना खायके उ जे जोगाड़ आयल करू ने। रहै मौगी, ओकरा दऽ देलही? से किया देबै? हाँ? से किया देबै? तऽ एते बापे हाँसा दो, एगो दऽ देती रहै पीस अपने तऽ सब सुनते रहै आ सब चारि लोग थूक देतो रहै जे किया सरला देतै माछ के चारि? बाप लेलको। हँ, सरला माछ छै ने तऽ ओकर बेटी छै ने, सरला हमही खेबै, अहाँके मिलत नहि खुट एतनो टा तोड़ि आ कऽ। जे सरलाहा तू ओकरा सबके नहि देलही आ केकरो जे हम कहबै जे हमर समधी सरलाहा लऽ के एलै, कोइ समाज के लोग कोइ पतियेतै, खा के देखते रहै तब ने जे सड़ल छै कि नहि। ठीक है या कोई बात नहीं, पतियाबै नहीं पतियाबै से हमरा मतलब नहीं है। दैया ठीक दे। या बना हाँ। खो, हम जा रहल छियै, देखै छियै। हाँ, ठीक छै, ठीक छै, जाउ। निकलू। हुनका जे छै कहू चलि तऽ बूढ़ हाँ, पुरान के निकलू। खिया देबै।